एक बोरे छोड़ा के ललटा के कहलिए रे सारे रे कुटी सानी काटि के माल जाल के लगा दे मेजबान एते से छोड़ा कतऽ गेल छै या नहि गेल छै रे रे जूता पैताबा रे रे हमरा जिए देबी कि नहि जिए देबी की बोलो कथी झाड़ै छी तै की भेल छै गोबर लागि गेल तोरा कहना रे से तू बिसरि गेली रे कथी कहियो ने दूध लाबि कऽ राखिए लाबी तो यहाँ तऽ की दूध करबी वाले के हम कहना रे घर पुगा देले भैया तमसा दे कहियो ने 2 किलो दही लए लिए रे दूध दही अंगना घर अरे मुँह कान के लग दही छोड़ा के रे कुछ किछो मुँह में कान देखिए अरे या अरे आ कर जा आका आ कुछ न जाएगो तो रहनो नहीं चाहिए ना तो मारतियो ना तोरा झापड़ दूध दही की करबी गो हाँ, अरे तोरा देखै लए आबै छौ रे तोरा देखै लए आबै छौ तोरा बियाह करबो रे तोरा एना एक करबही जनरेटर तऽ केना के हम की करबो से कह तऽ बियाह ते कह तो बियाह नहि उ हेतै। कहै छै दुकान में गेलियै कि कहै छै कि राम खेलना के भए के बियाह हे ने रे केहन बात तू करै छी रे राम खेलन के एते आइ 10 गाम में के नहि जान पहचान छै के नहि चिन्है छै रे हैं, हमरा आ के नहि चिन्है तकर भए के बियाह नहि हेतै नहि हेतै। एहनो कहीं भेलै दुनिया में रे हमरा तऽ बड़ी टेंशन लाग हौसबो करियै हम गोइटनी रे रे जो ने तू कथी ले मुँह ताकै छी हमर जाइ छियै फ्रेश भए जेबै तऽ आब टेंशन कर ले तू तोरा कोई कहि दै छौ बियाह नहि हेतै तोरा तऽ नाराज भए जाइ छी ने हम तऽ हँसियै हम या गेलै मेजबान सब गेलै भरि तक हॉर्न दै छै जो, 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 मेजबाने सब खाली छै 40 45 ठाम से मेजबान आयल छलो तोरा देख देख के खा खा के गेलो मेजबाने सब खाली छलै मेजबाने सब के छै जल्दी हेतै हमरे गमछा लगा मेजबान सब आबि गेल चलि गेलै जो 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 लगा जो ककर लार हम फेर दै छी। जो जो जल्दी जल्दी ओर से कहबो तऽ पूरा एंट्री में आबि उतरू ने उतरू ने रहू ने टोपी खोलू ने जाओ ने जाओ ने जाओ नमस्कार नमस्कार नमस्ते नमस्ते घर तऽ पूछते पूछते एलियै हरायल छै हमर घर सोझे मे छै कोई ककरो कहि देबै तऽ ये नहि नहि छै जाओ जाओ एक नहि पैर धो लियऽ ने कनि चौके पर चाय ताय पिलियै यऽ आ ओ पैर हाथ की धोबै जाड़ाके ठण्डाके मौसम आ बूढ़ आदमी सब छी बेसी पैर तैर ओहिठाम पैर तैर धोइ लेलियै बहुत बढ़िआँसँ दुइ बेर नहि स्नान करै छी वएह 5-7 दिन पर स्नान करै छी कनि स्नो फैलियाके शिकायत यऽ रौ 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 रौ। हाँ बेटा ठीक छै बैठ हमरा तऽ बैठबै नहि बेसी बहुत टाइम चर्चा नहि भेल छै देबै हमरो के झाड़ि लेलियै बहुत चर्चा लेकिन सुनै छै भैया कहैत रहे हमरा ई मेजबान से आबै तऽ चलिए एलै दुआर मेजबान से नाम नाम बियाह हेतै। लिअ ने हजुर पानि पीबू ने। भेलै नहि नहि ठंडा छै बैठू ने बैठू ने अपने बैठू ने एखन नहि बेसी सब हरान चीज होइके छै हमरा सबके तुरते खेलू हँ नहि बुझलियै हजुर हमरो माता पिता नहि यऽ स्वर्गवास भए गेल यऽ दुए प्राणी अपना छी आ एकटा हमर ई भाय यऽ छोट भाय यऽ आ भगवानके दयासँ कोनो चीजके नहि कमी यऽ हर चीज एकदम भरपूर यऽ बुझलियै ने आ अपना दुआरके तऽ अपने स्वभाव करऽ पड़ै छै ताहि दुआरे अपने सब तऽ बार बार नहि ने आयल छियै प्रथमे एलियै बुझलियै ने ताहि दुआरे ठीके छै नहि कोनो बात छै लड़का छै ने लड़को नहि काटैवला एकदम सूत तोड़ीके तेलमे भेटल वएह तऽ कहलहुँ जे सबसँ पहिने हमरा के लड़का देखा देतियै ने आ रहू ने चाह बनबै छी तऽ कनि नहि चाह ठीक छै नहि चाह नहि तऽ चाह पी देख लेलियै। दिनमे एक बेर खेनाइ आ दू बेर चाह पीनाइ साँझ हमरा आ भोर आरके मात्र। शरीर ठीक नहि छ ने कखनो कुछो भए हिनका जाइ नहि गैस छै। गैस चाय बेसी बनबै छै। नाश्ता कमती में बीड़ी हँ। सुपारी दरवाजा पियल छै तऽ ओ तऽ स्वाभाविक छै नहि, नहि अपन ओ बुझलियै? तऽ अपना कल्चर मे बना चलै रहल छै छै कहना छियै बनबै छै कोनो जरूरी भैया को नहि सुनै छी अखनी गप करै छै मेजबान सबसँ तऽ दुआर पर गेलियै चाह पान नहि भए गेलै बहुत भेलै गैस सब बनबै तऽ छै कुछो हिनका। ने से नहि यौ गैस बनबै छै। यौ शरीर सरकार, ठीक पाकल आम छियै कखनो भैया कुछो चाय लेने आबा छोड़ि दह ने छोड़ि ए, दह ने चाय चाय नहि पीबै बाउ लड़का लड़का देखबो देखबो। हँ, देखा दै छी लड़का देखबऽ ए बरू लड़के के मन हेतै हेतै हजुर हेतै रौ मनुष्य नहि हेबही हे कतऽ छौ मन जतन रे ना कटबै छी हम सार आना के करै छी कथी बनल गो चाय जाइ छी पूछै लए चाय न ओतऽ से कुकी मारैत रही हला कहीं नहि सुनैत रही हम कहलियै चाय दियौ तऽ मेजबान लग गप करै छै भैया ओतऽ कहबै चाय तऽ हम अपने कहितियौ हम ना मेजबान कहै छै नहि लेबै हम चाय छोड़ि दे नहि लेबै सर तोरा जे छौ ने आब कोन लाज तू ओहिठिना जेबही पे कहलकै कि लड़काके देखो आ ई नहि बुझलकै लड़का इएह छै मन एक छोड़ा कहै छै चिन्ह गेलक हँ? चिन्ह गेल तोरा नहि चिन्हलक अखनी या बोनो सर 2 मिनट के बाद मारिए एतै की भेल कथी नहि खेबै हमरा नाश्ता तास्ता कहलिए कनी मांस बना तांस के भाँस कथी लए करै छी कहलिए बौआ रे लाइव देख नहि, चौक पर से नहि तुरते खेलियै। तुरंत दसटे आ दसटे आ कथी लए मांस मांस के भाँज करै छी से तऽ सरकार है बहुत आदमी के की होइ छै बड़ मेजबानी कतौ गेल ना देखा सुनी करे ला तऽ बेटी के दरवाजा समझ के पानिओ टा ने कते नहि हमरा सबके से नहि छै। अखनी एक जाति सेटिंगो बरादर नहि मे ने भेलै चीज चलै हेतै छै। तब ने कोनो आ से तऽ अपन जाति बरादर जे खाय पिए मे करो वएह बात छै नहि मानै या बौआ रे लड़का छै कोन बोलाबियौ ने या आबै छै बैठ एक कुर्सी पे गो हँ इएह भेल हजूर लड़का भेल इएह छोट भाई छियै हमर आँखि कमजोर यऽ हिनका नहि कनि आइ काल्हि नहि बुझै छियै दुनिया कतऽसँ कतऽ गेलै आ नहि हमरा सबके कम देखै छियै तऽ लगबै नहि ठीके छै नहि ई शौक से से लगबै छै रे गोड़ लगही ने रे गोड़ लगही ने अपन संस्कार नहि बुझलियै हजूर धिया पुता छै शरमाइ छै कनि हँ लजाइ ओ छै तऽ ने। बात छै ने भेलै तऽ आब की लगै छै भेलै भेलै छोड़ न दह धऽ तोरी के की भेलै अहाँ खसबो कर कहियो नहि करती भए छोड़ गेलै, न भए गेलै, दियौ। नहि उन- भए गेलै नहि लगै के छै छोड़ ने दै छोड़ छोड़ ने न दै दह कथी एने भगवान तोड़े देतै छोड़ हमे उठे आबै छी एक मिनट भैया गो एकरा टांगमे कुछो नहि छलै कहै छै गोर लाग ओकरा ओकरा टांगमे हेतै एकरा टांग हाँ भऽ गेल भऽ गेल भऽ गेल भए गेलै छोड़ि दियौ छोड़ि दियौ भऽ गेल भऽ गेल बैस जाउ अपने बैस जाउ बैस नहि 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 बैस जाउ बैस जाउ बैस जाउ बैस एतऽ बैठ ने जे भए गेलै तऽ बोलू। लड़का इएह छियै हँ इएह भेलै छोट भाई छै हे दुलारू छै ने आ ओते छओ पाँच नहि सोचलक जाउ। एना जे करै से बीमारी छै बीमारी नहि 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 स्टाइल अहाँके बाबुओ जी के एहिना होइ छलै नहि स्टाइल छै एना कतेक के स्टाइल। वंशानुगत आबै छै नहि हमर दादा करे दादाके। हँ तऽ वएह छा लगल किया छै। कहने कथी लए कूथै छी रे हँसी लागै छै बीमारी छै कथी लए हँसी लड़का हमरा नहि बुझाइए हम ढंग हे कते लड़की वाला एलै हजूर बुझलियै अहाँ मना कए देलियै हम नहि हम कहलियै नहि करबै एवरी डे पौरे सालसँ लाइन लगल छै लेकिन नहि हम कान बात नहि दै छियै लड़काके देखलियै तऽ देखलियै तऽ आब देखला चीजके हम कहबै नहि नीक छै से हेतै नहि, नहि, लड़का कुछो अरे की नाम भेल हमर नाम हमर नाम जन्नत रान दू तीन गाम इजोत करतै भैया के नाम भैया के नाम रामकलना चलना हाँ हमरे भाई छियै हजूर संस्कार के छै हाँ भाई हमरे छियै। संस्कारी के बेटा है बात सब करू। ले बैठ ना पढ़ल लिखल कतेक मे पढ़ल लिखल कतेक मे ग जते दुनिया मे नहि छै कोइ ततेक मे हम छियै बात ठीके रहि गेलै मिलानिये छै ठीके से बजै छियै गो मेजबान से हे, दिल घबरा जाइ छै दिल जे छै ने घबरा जाइ छै से मतलब ई पुछलियै मन जे के स्थिर कर मनुष्य छियै रहू ने एके मिनट एकर मूड़न केना नहि छियै अखन बियाहमे हमरा सबके मुड़न होइ छै सही खातिर पाँचटा बैल देखै छियै ने दूटा छागर राखने छै दूटा एक हमरा छै मे की होइ छै अखन तऽ चोर कछियो वाला रहै छै तऽ छोटा पालने रहै छै तऽ सुनू ने कहै छी। हँ। ई जे छै से केहन लगल अहाँके लगलै तऽ ठीके छै ओनो तहिने ने छै ई तऽ- राखले राखले जमान भए गेल। तऽ इहो तऽ तहीमे सँ छै तऽ एकर अथी बजै छै आ ओकर साउंड पता छै साउंड तऽ साउंड ओहू से बेकार छै केना करबै हमर विचार से तऽ सेटिंगे कए दै छियै वएह ठीक छै भैया गो हँ गो कनिया बड़ी नीक छै बुझाइ छै ई पाली वाला सोलिड छै कते मेजबान घुरि घुरि गेलै गो 40 45 टा मुँह हमर नीक छै ने गो बाप रे कहै छौ एहन मुँहे ने ककरो छै तू बैठ ने तऽ मार बुतरा अभी तऽ बियाह हेतै ने गो हँ हेतै हेतै बैठ ने बता बैठ छौड़ा तऽ कुदि कुदि हँस तब हजूर जी तऽ केना की आब तऽ बात धीरे धीरे ने बढ़तै हमरा सबके पसन्द यऽ लड़का लड़का हम पसन्द देखियौ नीक के सब नीके कहते हजूर हँ सएह बात। हमहूँ गेलहुँ तऽ एके दम नहि पसन्द केने एलहुँ बैठ ना गो भैया बैठ गप कर अरे गप तऽ भेले छै तऽ गप के की है कुछो लेन देन नहि ने छै। नहि, कथी लेबै लेनदेन? हमरा कोनो चीज के कमी यऽ? हमरा आरके बड़ी प्रथा खराब छै। लेतै किछो से ओनो रहै ओनो तब तहिना ने। छै ने, एंटीबायोटिक के छै ने। तब आ दियौ नहि ने पड़तै कोनो हाजर। तऽ ठीके छै, तऽ अपन जे छै से देखा सुनी भइए गेलै। आब एके बेर बियाह दिन के बात तऽ ठेकल जेतै। एते तऽ पंडित जी हमर नहि यऽ गाम मे। हे तऽ ये छै ओ ये फोने से हम जानकारी कए दे, बुझलियै ने? जमीन जथा छ की? हँ छै। कते? पचारी में कते खेत भैया हमरा ताले तालो नहि बुझते धिया पुता छै। ओकरा ओहि सबसँ हजूर नहि रहै छै लेना। हुनका के छै? एक बीघा खेत यऽ अपन, एक बीघा। बोरे बैगन पटा के गेलियै भैया ओहि बला मे। गरमा शर्मा नहि ने रोपै छै। धनिया गो कनिया धनिया के अथी कर देने छल, पानि काटि देने छलै बेसी। ठीके छै। लाल भए जेहने गेलै। हँ अथी हेतै तेहने सब खेबै। हिसाब बारी तोरा एखनी होइ छै करल। खानदानिये आबै छै एकरो। सब यही। तऽ ई केना कऽ बढ़ि गेलै एकर तऽ राम खेलन के जी के तऽ आब एकरा क्या ने गेलियै कोन भाँ छै, वएह क्रोश छै भरि से अंजाद लगैए। ओ क्रोश। अच्छा तऽ हमरा आरके चलिए यार। आ केना आब देखियौ पर अपने भाँ छियै ई? अपने सगा भाय भेलै। सगा भाय। कथी कहै, कथी कहै छै? बाबूजी दुइ नहि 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 ना, सगा भाय। हंस राजा वंश। हँ बुझियौ ने, कहै छै ने हंसराज वंशराज आओर कथी सीता बसन। नाच नाच कऽ बियाह मे। हँ हम कहलियै नाच कब करतै आब बियाह? देखियौ कतऽ दए देलकै की कऽ लए जेबै बियाह मे, नाचो लए जेबै। ओहि नाच मे रहबो करै छै ई। हँ हँ ई की करे देबै? कार नेट फूकै छै। नहि बाबी, ई पाठ खेलतै ने, देखबै ने तऽ ताकिते रहि जेबै। ई चौकी पे चढ़े देते ने, सब लोग साइड लग जाते थे, काते कात काते कात चलि जाते थे। कोठा हो न हजूर लगै। पर पसन्द भए गेलै तऽ आब जी। कनि भए हमरा भए जेतै। ना ना, आबै छी कनि। हमरा हम तऽ हाथ पात नहि खाइ छियै कोनो। मांस ना ना, आबै छी, खा लिअ ने। भए गेलै, खेलियै तऽ। लिअ तऽ गोर लगी तब खाइए दै छियै तऽ रे। आइ गो भए गेलै पर पसन्द, बियाह तोहर भए गेलौ, बुझली? हे ई भेलो तोहर अपन ससुर आ ई भेलो पितियौत, बड़का भैया छियै ओ सम ओकर तोहर ससुर। ई गो अपन ससुर? हँ, ई भेलो अपन बाप ससुर। विचार सब भए रेडी, सब फाइनल भए गेलै, बुझली? आ छक्का के दिन ताकबै शगुन के आ तब ओहिठिना से एतै। गोर लगी कर पहिले, गोर लगी पहिले ओतऽ से लग, अपन ससुर छी। नहि भेलै, भए गेलै। नहि आब की देखी, आशीर्वाद की लगतै, की लगतै? भए गेलै, भए गेलै, भए गेलै, भए गेलै। रहू ने। भए गेलै। रे गेलै, छोड़ि दहक। भए गेलै। छोड़ न, भए गेल, भए गेल तोहर बियाह। भए छोड़ गेलै, न। भए गेलै। हजूर चोटो लगा कथी ले देह भारी छै, कथी ले मना करै छै? बुझै नहि छी, गोर लगै छै। भए गेलै। भए गेलै जे हइ करे हइ से। भारी छै ने देह। भए गेलै। यहाँ के टांग टांग झुनझुना रहल। भए गेलै। ए, भए गेल धोतिये मे गोड़ लगल, भए हँ गेलै। भए गेलै। चल भए पैसा लिअ, हम जाइ। भए गेलै आब। गोर लगी कहाँ करै? भए गेलै आब बाबू हे गोर लगी। राख, गोर लगी नहि करबै। भए गेलै, भए गेलै, भए गेलै। जानो जानो, आब मानि गेलै। गोर नहि लागत छै गो। छोड़ि दे। डरे से भागि जाइ छै गो। दियौ चार तोरा। कथी? दियौ। बोलब? जा दे दे मेजबान के। अखनी अखनी हम आँखि दैया मनुष्य नहि हेबी। कथी बोलब? ना कटबै छी हमर। की बोलब? गोर लगेल तोरा, अखनी उठा के ओकरा बजारि देली। हम बाजार ले कहाँ गो? अखनी ओहि बुढ़वा के तू टांग उल्टा के कन्हा। हँ नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। मारे चाट नकरा, कते तपस्या के बाद में तोहर बियाह सेट भेलै से जानै छी? सौंसे टोल में साफ तोरा कोई कहै छलो बियाह हेतै रे? नहि। आब ये तू दुल्हा बनि के जियो से कनिया के लाबी ने तऽ सौंसे टोल के लोग देखते या हंसते। तोहर फिक्स भए गेलै, तू लड़का बनि के जेबही ने, ओन से कनिया हेतै ने, देखनाहार देखते आ हंसनाहार हंसते। देखै छै, लेकिन तोरा गोर ये नहि लगली ने ओहि जेठका ससुर के, ओकरा मन में तकलीफ भए गेलै हेतै। जाइ हँ नमस्कार जो गोर नीक से गोर जे ऊपर कोला बुढ़वा गो हरियरका कुर्ता वाला, एहि दन ओकरा गोर लग। जो नमस्कार नमस्कार नमस्कार। बैठो ने, बैठो ने। भेलै, चल। बैठो ने। गोर लागतै, कते गोर लगतै? हम गोट भए गेलै, कहै छियै हम हे भेलै है भए गेलै। बुझि गेलियै, भए गेलै, भेलै भेलै भए गेलै तऽ। हँ बुझलियै, भए गेलै, छोड़ो ने। कथी के पहलवानी छै? धतेरी भाला के कत हमरा अहाँके भए गेलै, हते रहू रहू अपना। बुझने तऽ से कहतै तब ने, तभी ओकरा देलकै उठा कऽ भेजै। हे, बिहार के तऽ बुझबै संस्कारी लड़का छै, लड़का संस्कारी छै। भगवान नीके करतै। चल गाड़ी वाला के भेजो। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के। आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।